नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। साहित्य महोत्सव तेसर संस्करण आइ से जनकपुर में शुरू भेल। मुख्य प्रसंग सँ जनकपुर साहित्य महोत्सव के तेसर संस्करण आइ से जनकपुर में शुरू भेल अछि। जनकपुर धाम स्थित जानकी मंदिर परिसर में शुरू भेल आयोजक जानकारी देलनि। महोत्सव फागुन 21 गते धरि चलत। तहिना महोत्सव में जनकपुर सहित मध्य प्रदेश में साहित्य अवस्था संभावना संबंध में व्यापक छलफल आयोजक समिति के संयोजक राकेश विक्रम शाह जानकारी करौने छनि। मिथिला के महाकुंभ के रूप में मानल गेल मिथिला मध्यमा परिक्रमा आइ से शुरू भेल अछि। बृहस्पति दिन धनुषा के मिथिला बिहारी नगर पालिका कचुरी स्थित रहल मठ से डोला निकलल संगे मिथिला मध्यमा परिक्रमा के शुरुआत भेल अछि। जनकपुर धाम स्थित अग्निकुंड से किशोरी जी अर्थात माता जानकी के डोला आ मिथिला बिहारी अर्थात भगवान राम के डोला संगे 15 दिन धरि मिथिला के विभिन्न धार्मिक स्थल सबके परिक्रमा कयल जाइत अछि। मिथिला महात्माक अनुसार मिथिला में बृहत, मध्यमा आ अंतर्गृहक 3टा परिक्रमा उल्लेख कयल गेल अछि। नेपाल के सबसे लंबा दूरी के 15 दिने मिथिला मध्यमा परिक्रमा के क्रम में नेपाल आ भारत के विभिन्न स्थान में श्रद्धालु भक्तजन सब पहुँचे छनि। बृहस्पति दिन कचरी से निकलल परिक्रमा यात्री सब साँझ धरि जनकपुर धाम के हनुमान नगर में पहुँच के विश्राम करे छनि। फागुन शुक्ल औसी के दिन कचरी से निकालल गेल डोला हनुमानगढ़ी में विश्रामक पश्चात शुक्र दिन भारत के कल्याणेश्वर प्रस्थान करत। संगे हनुमानगढ़ी से निकलल बाद मिथिला मध्यमा परिक्रमा के औपचारिक शुरुआत सेहो होइ छै। नेपाली कांग्रेस जिला कार्य समिति सिराहा के निर्वाचन अन्योल में पड़ल अछि। केंद्रीय कार्य समिति फागुन 20 गते अधिवेशन के मिति तोकने बाद अधिवेशन स्थल के विषय के बाद विवाद उत्पन्न भेला से अन्योल देखल गेल अछि। सदरमुकाम सिराहा की गोल बाजार विषय में विवाद शुरू भेल अछि। ओतऽ वडा, पालिका, प्रदेश आ क्षेत्रीय समिति के अधिवेशन धरि समुदाय सिराहा के समन्वय समिति के गेस्ट हाउस में निर्वाचन कार्यालय छल। तहिना ओतऽ सँ निर्वाचन अधिकृत संजीव लामा अधिवेशन प्रक्रिया पूरा करौने छल। महाधिवेशन धरि में जिला अधिवेशन सम्पन्न होबऽ नहि सकल बाद बेर बेर म्याद सारल गेल अछि। नेपाली युवा प्रताप बस्नेत सेहो रूस विरुद्ध यूक्रेन के दिस से युद्ध लड़ऽ लेल उतरल छनि। सामाजिक संचार में ओ अपन घर नेपाल आ नाम प्रताप बस्नेत रहल जानकारी करौलनि। रूस आक्रमण केने बाद यूक्रेन में रहल अधिक नेपाली राजधानी कीव से भागि कऽ पड़ोसी देश पोलैंड, बेलारूस, जर्मनी लगायत के देश में पहुंचल अछि। मुदा कीव में रहल नेपाली युवा बस्नेत यूक्रेन के लेल रूस विरुद्ध युद्ध लड़ऽ लेल अपने सेना में भर्ती भेल जानकारी देने छनि। यूक्रेन के अखन बड़का सहयोग के जरूरत रहल कहि कऽ ओ मानवता के लेल अपने युद्ध में गेल जानकारी करौलनि। साथे ओ अपने युद्ध में लड़ऽ लेल सेना में भर्ती भेल समय डर नहि भऽ कऽ गौरव अपना ऊपर लागेल समेत जानकारी देने छथि। नेपाली कांग्रेस के महोत्तरी सभापति के लेल 3 गोटे उम्मेदवारी दर्ता करौने छनि। जिला सभापति पद में बुध दिन नागेश्वर यादव, बजरंग नेपाली आ सुशील यादव उम्मेदवारी दर्ता करौने छनि। महोत्तरी सभापति के 3 उम्मेदवार बीच प्रतिस्पर्धा में पहिल चरण में मत परिणाम आब आंकलन सेहो कयल गेल अछि। सभापति में तीनू उम्मीदवार बीच कड़ा प्रतिस्पर्धा होबऽ देखल गेल अछि त यद्यपि सभापति शेर बहादुर देउवा पक्ष के जिला सभापति पद के उम्मीदवार नागेश्वर यादव पहिल चरण में निर्वाचित होबऽ संभावना सेहो बेसी रहल अछि। नागेश्वर के पक्ष में 3 गोटे क्षेत्रीय सभापति, जिला के 4 मध्ये 3 केंद्रीय सदस्य आ शेखर कोइराला पक्ष के नेता सब साथ देने बाद अन्य 2 उम्मीदवार के तुलना में नागेश्वर के अवस्था मजबूत रहल अछि। यादव के महोत्तरी 4 निर्वाचन क्षेत्र मध्ये 3 क्षेत्रीय सभापति महेश झा, राजकरण शाह आ राघवेंद्र झा साथ देने बाद ओ मजबूत भेल छनि। महोत्तरी में 4 केंद्रीय सदस्य मध्ये कल्याण गुरुङ, नगीना यादव आ प्रदेश सांसद समेत रहल केंद्रीय सदस्य मंजू यादव नागेश्वर के साथ देने छनि। यादव के शेख कोइराला पक्ष के रामचंद्र तिवारी, पूर्व केंद्रीय सदस्य किरण यादव समेत साथ देलनि। महोत्तरी में कांग्रेस से निर्वाचित 3 मेयर मध्य लोहारपट्टी के मेयर शैलेंद्र यादव आ बलवा के मेयर विनोद यादव समेत जिला सभापति में नागेश्वर के साथ देने में पहिल चरण में नागेश्वर निर्वाचित होब संभावना उच्च रहल एहि पक्ष के दावी अछि। संगे बजरंग नेपाली आ सुशील यादव पक्ष अपन अपन तर्क करैत जीत संभावना रहल दावी केने छनि। धनुषा से लागू औषध गांजा सहित एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल धनुषा के सबैला नगरपालिका वार्ड नंबर 9 कुसमाहा संतोषर रहनिहार 30 वर्षक लाल बाबू कापर रहल छनि। कापर के प्रहरी घर लग से इलाका प्रहरी कार्यालय सबैला धनुषा से गश्ती में खटल प्रहरी टोली कारी प्लास्टिक में नुका कर राखल गेल 600 ग्राम गांजा सहित नियंत्रण में लेने जानकारी देने छनि। कापर ऊपर लागू औषध नियंत्रण ऐन अनुसार पहिल बेर 10 दिन के म्याद थप क के अनुसंधान शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। सत्तारूढ़ गठबंधन सांसद के अवरोध हटाबऽ लेल प्रमुख प्रतिपक्ष दल नेकपा एमाले संग छलफल करबाक निर्णय केने अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बृहस्पति दिन बैसल सत्ता गठबंधन आबद्ध 4टा दल के बैसार से संसद आगा बढ़ावतैना समय अवरुद्ध रहला से नागरिकता लगायत के विधेयक रोकल वएह से एमाले संग छलफल कर निर्णय भेल संचार मंत्री एवं कांग्रेस नेता ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जानकारी देने छनि। अहिना बैसार में प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा एमसीसी समझौता सांसद से अनुमोदन क के सहयोग केने में नेता सबके धन्यवाद देलनि। बैसार में सरकार के नियमित काम कार्यवाही, स्थानीय निर्वाचन के तैयारी आ सांसद के नियमित काम संबंध में छलफल भेल हुनकर कहब छल। मुल्क में राजनीतिक स्थायित्व देबाक लेल गठबंधन के आवश्यकता रहल हुनकर तर्क छल। छलफल केन्द्रित रह्यो र अहिले लामो समयदेखि सार्वभौम संसद सञ्चालन हुन सकेको छैन। यो अवरुद्ध छ। यो अवरुद्ध भएको कारणले अहिले नागरिक विधेयक, हवाई उड्डयन जस्ता विधेयकहरू अहिले हामी युरोपको आकाशमा उड्न नसक्ने अवस्थामा हाम्रो जहाजहरू युरोपको आकाशमा नउड्न सक्ने अवस्था छ। यस्ता धेरै विधेयकहरू छन्। यी विधेयकहरूको बारेमा संसदमा गम्भीर रूपले छलफल हुनु पर्यो। यसको बारेमा पनि छलफल भयो र अब चाँडै नै बजेट हामीले प्रस्तुत गर्नुपर्ने परिस्थिति सरकारको आउँछ। हामीले जेठ 15मै संविधानमा बजेट प्रस्तुत गर्ने मिति नै तय गरेका छौँ। यी यावत कुराहरूलाई ध्यानमा राखेर जनताले चुनेको सार्वभौम उच्च प्रतिनिधि संस्था यति लामो समयसम्म सञ्चालन नहुँदा जनतामा संसदप्रति नै नकारात्मक धारणा बन्न सक्छ। यसबारेमा पनि गम्भीर छलफल भएर आजको 5 दलको 4 दलको बैठकले प्रमुख प्रतिपक्षी दललाई बैसार में राष्ट्रिय जनमोर्चा बाहेक के सत्तारूढ़ दलक सहभागिता सेहो देखल गेल छल। 8 कट्ठा जगह में लगाओल गेल प्रतिबंधित गांजा खेती प्रहरी नष्ट केलक अछि। महोत्तरी के एकडारा गाउँपालिका 3 अजमरपट्टी रहनिहार गंगा मंडल, चेतन मंडल, श्याम सुंदर मंडल, दिनेश मंडल, नागेंद्र मंडल आ गणेश मंडल अपने खेत में अवैध रूप में लगेने गांजा खेती प्रहरी नष्ट केने जानकारी देलनि। विशेष सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी तथा प्रहरी चौकी नैनहरी से गेल 11 गोटे संयुक्त प्रहरी टोली 8 कट्ठा जगह में रहल गांजा नष्ट केलक अछि। 8 कट्ठा में करीब 4100 गांजा के गाछ स्थानीय भद्रभरा आदमी स्थानीय जनप्रतिनिधि सबके रोहबर में जरा क नष्ट केने महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी प्रकाश विष्ट जानकारी देलनि। गांजा खेती केने सब अखन फरार रहल आ सब गोटे के खोजी कार्य भ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी करौलक अछि। चोरी भेल मोटरसाइकिल सहित धनुषा प्रहरी 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा देने जानकारी के अनुसार जिला के हंसपुर नगरपालिका 5 के रामबरन सदा के 20 वर्षक बेटा उमेश माझी आ नंबर हटा देने डिस्कवर मोटरसाइकिल चालक वएह ठामक गंगा मंडल के बेटा 25 वर्षक लक्ष्मेश्वर मंडल के चोरी के मोटरसाइकिल सहित नियंत्रण में लेल गेल अछि। बीतल फागुन 16 गते चेक जाँच के क्रम में ज 4 प 6396 नंबर के मोटरसाइकिल सवार भेल चालक आ दोसर नंबर प्लेट हटा देने मोटरसाइकिल में सवार चालक के शंकास्पद रूप में आबि रहल बाद पूछताछ कयल गेल में ज 4 प 6396 नंबर के मोटरसाइकिल अपन रहले कहन बाद ओ दुनू के मोटरसाइकिल के कागज पत्र देखाब आ नहीं रहल बाद मोटरसाइकिल संबंध में अनुसंधान संगे जाँचबूझ केने में ज 4 प 6396 नंबर के मोटरसाइकिल जिला धनुषा हंसपुर नगरपालिका 5 के शंभू प्रसाद शाह के रहल आंगन से चोरी भेल जानकारी आयल छल। चोरी मुद्दा में म्याद थप क के दुनू गोटे ऊपर कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल जानकारी देलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 99,000 रुपया रहल अछि। काल्हि तोला के 500 रुपया से घटल सोन के दाम आइ तोला में 1900 रुपया से बढ़ि कऽ 99,500 रुपया पहुँचल छल। आइ चांदी के दाम तोला में 5 रुपया से बढ़ि कऽ 1380 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अंतर्राष्ट्रीय फौजदारी अदालत आईसीसी यूक्रेन में रूसी गतिविधि सब संबंध में अनुसंधान शुरू केलक अछि। आईसीसी अभियोजक करीम खान एहि संबंध में जानकारी दैत जारी युद्ध में रूसी गतिविधि संबंध में अनुसंधान शुरू भेल जानकारी देने छनि। सक्रिय अनुसंधान तुरंते आगा बढ़ आईसीसी के अध्यक्ष सूचित केने तहिना जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। प्रमाण संकलन में हमर सभक काज आब शुरू भेल आईसीसी संगठन के मुख्य उद्देश्य में ध्यान केंद्रित कयल गेल अदालत के क्षेत्राधिकार अंतर्गत अपराध सबके लेल जवाबदेही सुनिश्चित कयल गेल अछि। किछु दिन पहिने मात्र यूक्रेनी राष्ट्रपति वोलोदिमीर जेलेंस्की यूक्रेन में रूस युद्ध अपराध कहि रहल आरोप लगौने छलनि। रूस ऊपर जनाजान गैर सैनिक यूक्रेनी निशाना बनौने सेहो आरोप लागल अछि। रूस आ यूक्रेन बीच एक हफ्ता से युद्ध चलि रहल अछि। यह बीच एक गोटी रूसी व्यापारी यूक्रेन में आक्रमण केने बाद अखन आक्रोशित भेल छनि। ओ अपने देशक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन के गिरफ्तार करऽ वा मारऽ लेल 10 लाख डॉलर के प्रस्ताव सेहो केने छनि। ओ रूसी सैनिक अधिकारी सबके खुला प्रस्ताव केलनि। व्यापारी तथा बैंक पूर्व बैंकर रहल एलेक्स कोनखियानी सामाजिक संचार में पोस्ट करैत एहि संबंध में जानकारी करौने छनि। ओ अखन अमेरिका में रहल छथि। साथे कोनखियानी मंगल दिन पोस्ट मार्फत रूसी आ अंतर्राष्ट्रीय कानून अंतर्गत युद्ध अपराधी के रूप में पुतिन के नियंत्रण में लेबऽ आ मारऽ अधिकारी सबके पैसा देबाक वाचा केने छनि। कोनखियान कहलथि, रूसी नागरिक के हैसियत में हम रूस के सांप्रदायिक होबऽ से रोकऽ लेल अहाँ सभक नैतिक कर्तव्य मानै छी। पुतिन यूक्रेन के नाजी सबसँ मुक्त कराबऽ कहि कऽ आक्रमण के सही साबित करऽ चाहि रहल तहिना एहिके पश्चिमी शक्ति सब अस्वीकार केलक अछि। ओ एहिसँ आगा लिखने छनि, हम वाचा करै छी कि कोई गोटे अधिकारी अपन संवैधानिक कर्तव्य पूरा करता आ पुतिन के रूसी आ अंतर्राष्ट्रीय कानून अंतर्गत युद्ध अपराधी के रूप में गिरफ्तार केलनि तऽ हम हुनका 10 लाख डॉलर देब। पुतिन रूस के राष्ट्रपति नहि छनि। ओ विशेष ऑपरेशन कहैत रूस में बहुतो अपार्टमेंट सब भवन सब में विस्फोट करौने अछि। एहि के बाद ओ निर्वाचन सेहो नहि करौलनि, संविधान के धज्जी उड़ेने छनि। ई सब बात अपन पोस्ट में लिखने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।